गेलै है हैं? आ घर के काम काज तोहर बाप करतै, हमर बैगो लऽ कऽ विदा भऽ गेलै है गे हैं? तऽ घर के काम काज करे ला अहाँ नहीं छियै? तऽ हम करबो काज गे कि तू करबही? हम किया नहीं, करब? हम किया करब? सब दिन देखै छी एकरा छमकि लेत, पेड़ ओढ़ लेत आ विदा भऽ जायत घुमै लए। हाँ, तऽ आओर की? आ काज हिनकर बाबू आबि कऽ करतन। काज अहाँ करब। हम किया करबो? हम नहीं करब काज। तोहर नौकर छियौ हम? हैं? तोहर काम करबौ? हम अहाँके नौकर छी? नहीं तऽ मालिक छै तू। हाँ? मालिक। अहाँ हमर मालिक छी? हाँ छियौ तोहर मालिक। करे है, चमकै है, बैगो ले ले है, हमर बैग किया ले लगे? हमर बैग किया ले ले? हाँ। हैं? अहाँ कोनो हाट बाजार जाइ छी? हम हाट बाजार जाइ छी तऽ लऽ के घूमे जा रहल छी। हाँ, हमरा हैं? नहि शौक छै। आ हमर भाई के, हमर भाई जे खरीद के देने है तऽ हमर नहीं भेल? भाई खरीद अहीं के है। भाई खरीद के देलकौ तऽ तोहर भऽ गेलौ ने? हमरा नहि शौक छै जे हम ओ बैग काख तर में लटका लेबै हैंड बैग आ जेबै हम बाजार घुमै लए। तऽ अहाँके कोई फट माना दबा के लेबै। ले की? नहि माना के जाउ ने घूमू गे ने। तू रहा दबही तब ने। छमकी कहाँ? भाई में हमरो हक यऽ। भाई में एहि लेल हक लऽ के छै। जाइ छी भाई में हमरा नहि हाट हक छै। घूमऽ लेल। हमरा बियाह के आनलकै से हमरा नहि हक छै, एकरे हक है खाली। ई हमर बाप मतारी के घर यऽ। बियाह तऽ लोक के बेटी के कऽ दे है लोक तऽ जा है अपना घर आ तू अहीठिन सब दिन रहबही? हाँ, हमरा कपार पर माथा खेबही तू? तऽ ई हमर हमर घर नहि छै की? तोहर घर जतऽ बियाह कऽ देलियौ ततऽ भेलौ, ई हमर घर भेलै। हमर बाप मतारी के घर यऽ तऽ हमरो हक यऽ एहिमे। तऽ बाप मतारी के घर मुश्किल से 4 से 5 दिन लोक रहै छै तऽ मेहमान बनि कऽ रहै छै, आ एना जे रहबही तऽ उठल्लू बुझै छियौ, उठल्लू बुझलिही? की उठल्लू? बाप रे बाप, दोसर ननद के देखै छियै, बियाह भेलै दोसर बेटी के तऽ कते सुन्दर जाइ छै। ई हमरा ई ननद छियै कि हमर दियादनी छियै? हम गोतनी किया जायब? छियै? नहि जायब। हैं? कहै छै तैयो कहै छै हम किया जायब? हाँ। हम किया जायब? हमर घर यऽ। हाँ तऽ सब दिन तू एहिठाम बैठ आ हमरा से पटीदार हिस्सेदारी कर, बुझलिही? ठीक छै। ठीक छै, ठीक छै। चमकी हमरा कहाँ लेट छै? भऽ रहल यऽ। हल्ला लेट मत भऽ करू। रहल यऽ। चुप ने, कथी लेट भऽ रहल छौ? हाट जायके। हमर बैग ला, हम बैग लऽ कऽ नहि जाय देबौ, बुझलिही? अहीं के बैग अहीं के। हमरा जे सुन ना, हाँ। हमर घर वाला हमरा खरीद के आनि कऽ देलक तऽ हम कहियो ने टंगली आ कहियो ने हम बाजार गेली बाइक पर बैठ कऽ। हमरा शौक है ने गे जे हम ओ बाइक पर बैठ कऽ हैंड बैग टांगि लेतौ आ बाजार घुमै लए तऽ जैतौ। अहाँके घर वाला हमर भाय नहि भेलै? हमर भाय नहि छै? तऽ भाय होय तऽ हाँ? हरदम तोरे भाय रहतौ? हाँ तऽ? हाँ? भाय होइ छै मौका मुनासिब कि हरदम भाइये रहै हो तोरा? हे कहे घर वाला के तोहर से छौ तऽ हमर भाय है, हमरो हक ये एहिमे, हम लऽ के जाय। नहि छौ हक, कही खरीद देतौ घर वाला के, अपन घर वाला वाला लऽ के जिया तऽ नहि हम कहबौ। तोहर सामान जाइ छियौ छुए लगे? ना कहलकै की लिपस्टिक दो। छौ, काजर छौ, जाइ छियौ तोहर छुए लए? बिंदी छौ, फेस पाउडर छौ, जाइ छियौ तोहर छुए लए? कोनो फैशन के सामान के तू हमर किया छुए छै? कतौ हम जाइत रहै छी तऽ ई धोचिनिया आके मुँह में मारे लगैया। गे निरसनिया, मारबौ ना। जतरा खराब भऽ जाइया हमर। तू एहि भेष में जाबही तऽ तोरा नहि कहबौ? हैं, तू हमर सब कुछ लेबे, सब कुछ घर वाला। हाट जाइ छलियै सोनार दोकान में किछु लाबऽ लेल, ई नटिनिया मुँह देखा देलक भोरे गे, भोरे। गे, सोनार दुकान में हैं? जाइ छली तऽ तू जतरा बनेबी, तू लड़बही, तू घर में तू सब चीज उठा उठा के हमर लेबी, तोरा छोड़ देबौ गे। कुलक्षणी हैं? कहीं तू के अपन गे। सामान किया ने कुलक्षणी छै गे? तू तऽ अपने से कुलक्षणी। तोरा सबटा लागै छौ गे? हमर तऽ हाँ? ककर? तोरे? हैं? हाँ, हमर तऽ ककर? दे। बाप के। हाँ। तोहर हाँ, हमरा बाप के। बाप के। हमरा बाप मतारी के। हाँ, बाप हाँ। मतारी के। जत्ता गेलौ तत्ता बाप जत्ता गेलौ मतारी। तत्ता। तोहर बाप मतारी। सबटा बाप हिनके मतारी छै। छौ तऽ सबटा हिनके छै सबटा। हाँ, हमर छियै सबटा। हमरा हबे तू तऽ उड़हर के चलि जेबै। उड़हर कहाँ के रहितन? कतऽ जेबै उड़हर के? अपना ससुरा। कतऽ? अपना बाप मतारी के घर में नहीं छियै। रहऽ देबौ। आ एतै रहबै। आब नहीं रहऽ एतै देबौ। तोरा रहबै। कहने आब हमर हाँ। जुत चलते हमर ए, के। देखिए ने कहीं चलि नहि गेलौ। जेबे करबै, चलि जेबे नहि करबै। गेलौ। और तो मर्द एहि घर में हमर जुत चलतै, हमर। तोरा के नहा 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 नहि करतौ। तोरे बाजू चलतौ। आ तोरा नहि चलऽ वाला चलतौ। छौ। तोहर जुत जँ चलतै चलतै ने। तऽ हमर। अच्छा तोरा कहने जँ बाजू चलतै तऽ नहि, हमर हमर। चलतै हमर। चला ले। एना एना चला लिए, चला लिए, देख लेबै। चलेबै गे, चलेबै। खूब तोरा की। कथी बुझाय हौ? आ हाथ पर सम्हार के रखल तोहू कर। सम्हार के राख। हाथ पर सरिया के रखल कर। ई जे चल देलही से टिटका हाँ, तऽ आ नौकर की? बना के रखतौ, हाँ। आबि के टप टप हाँ, गिरबही। टप टप खाय। से नहि टप चलत टप बौआ। खाय। आब नहि चलतौ। भौजाइ छै, भौजाइ जकर रह। तोरा कहने आ तहु ननैद छै, ननैद भऽ हम कऽ रह। ननद जकाँ बुझली ना? छिटते छी, तू भौजाइ जकाँ रह। ननैद मेहमान बनि कऽ अबै छै आ मेहमान बनि कऽ रहै छै। तोरा एक मुँह ठोर नहि चलाबै। ननद के हक लुतरी नहि होइ छै लगाबै तऽ लुतरी बाप वाली। में, मतारी हाँ। में, भाई में। छमकी कहाँ के? हाँ। बाप में भतारी में ककरो और छै दुनिया में जबरदस्त? तोरे ओ जबरदस्ती हाँ, हो सब तऽ और कुछ में। की? नहीं रह देबौ आब, आब नहीं चलऽ देबौ, आब हमर जुत चलतै ए, हमर। चल नहीं गेलौ कहीं तोहर जुत। देखिए चलबे करतै। देखै छै अखनो चलै छै। हैं? आ सब दिन अखनो हमरे चलै वजूद है। चलतै। नहीं चलतौ गेलौ my बाप तोरा के कहने राजा। हाथ सम्हार के बतियो। तहु सम्हार हाथ सम्हार के बतियो, ना तऽ नरेटी में हाथ देबौ। तोरा एना का गर्दन में हाथ हमर देबौ, आ सीधे एना का उठा के सपने रह जतौ। तोरा सपने रह जतौ। सपने रह जतौ, से बुझले? घरवा ठोकबे हाथ आ गोड़ से पटक देबौ। तोरा मोरे पका देबौ, सीधे एना मुझे का नहीं तू जतरा खराब कर दैये। भऽ जाए है कि दुनू गोतनी है से नहि जाए। सुनू ना, आ कखनो हमरा ई चैन नहि रहऽ दिअ, बुझलियै? देखै छियै एकर ऐस भेस जे छै से सब दिन सुति कऽ उठतै। अहाँ जे हमरा बैग आनि देली से कहियो नहि हम टांगली, कहियो नहि। आ सही भोरे सुति उठि कऽ नहा सोना लेत, आ फैशन कऽ लेतै, हमर वाला लिपस्टिक, हमर वाला काजर, हमर वाला रबड़, सब कुछ फेस पाउडर जते चीज के छै, अहाँ जे सबटा। कुछो कहै छियै ओकरा, सुनू ना, हैं? सबटा टांगि लेतै आ विदा भऽ कऽ चलि जेतै। भेस देखत ना होइए, देखत ना। देखे ने हमरा बर्दाश्त करै छै भैया। हमेशा जे हमरा बहिन के जे ई डांट दबावत रहैया। डांटैत रहै छियै, हैं? के नाम छै के? बहिन के भेस देखत ना, भेस पहिले नीचा देखत ना, नीचा। देख तैयार टांग। हाँ, जे मन से करतै बहिन, जे मन से। से करतै। हाँ। हमर सब चीज लगा लेतै, हम चुप रहियै। आ तऽ पूछतै हमरा कथी तोरा सामान आनि देले से की केली, हैं? ये तो टोटल सामान हमर खरीदल है, रुपया हमर खर्चा है रुपया। या करता हमरा नहीं शौक है लैके, कहियो ना बैग टांग लिया ना हमरा शौक है कहै छलै कि चोट में हाथ लगा के तोरा पटक देबो। हमरा छोट मार देबै पड़ देबी के। हमरा किया कहल के तोरा? छोटिया में बबिया हम सुने। हमरा किया कहल के भरता भाकर बॉक्स लगै छै पहुंचियो तोहर एना के लेबो, एना के मुड़ी मचार देबो के नीचा के तोहर। उठा पता नहीं तोरा ठोक दो तो। क्या पटकता नहीं रहबो हम, क्या पटकतो ओकरे लग रहतो, हैं? नहीं रहबै। अगर बॉक्स लगै जखनी तोरा बहिन के बात कहैत रहल हैं, एकरे घर भऽ गेलन एकरे हम एकरे। तऽ घर में छियै, हम अपना घर किया न जतो? तऽ किया रहतो सब दिन हमरा किया? एतऽ रहतै, एतऽ एतऽ जमीन बाँटि के देबै एकरा हम आधा। हम जाइ छियै नैहरा, तऽ कहै छै 2 दिन पर चल आ। एकरा किया रखने छी तऽ? एकरो कहीं न जाइ लए। किया जेतै? एतै रहतै। किया रहतै? एकरा भाय बाप के जमीन है, एतै रहतै। हमरा भाई बाप के जमीन नहीं है, एकरे भाई बाप के जमीन है। एकर जे पेड़ रहल एकरा पसंद नहीं आबै है, चलैत रही। और जाइबो ना, आई ना जाइबो, नहीं तो ओकरा कही जतो ओतऽ से नहीं रहत देबो ओहिठिन। चुप रह ना तू। हमर दियादनी तू किया मुंह लगाबै जाके? कल कर चीज में करैत कल कर यहाँ से क्या आबै छै? जाइ छलियै तऽ हमरा बेटी के झगड़ा करे। ओ लक्ष्मी रिया, ओ लक्ष्मी रिया राख ओकरा घर में। हमारा बहिन के जहाँ तुरंत तुरंत बात कह दे हैं? किया तू मुंह लगबै जगह से? कल कर यहाँ से। हम टरबो नहि करै छियै एकरा। हम तैयारी तैयारी भागे हाथ जाइ छलियै। बैग एकर बाप के लगा ले, बाप के। नहीं, बैग कहीं ना सब दिन टाइट हमरा शौक नहीं छै, हम चुपो नहीं करबै, हम फेंक देबै, चीर चार कऽ लऽ कऽ फेंक देबै सबटा के। जते सामान घर में हो उ सब हक है एकरा लिए के। के हम अपन सामान नहीं यूज कर देबै, हमरा के से कीन के दै अपन। हम अब तक कला के जर तू छै, हमर बहिन नै। हम नहीं छियै, तोहर बहिन छौ, बुझलिही? हमर बहिन के? हाँ, हमर बहिन है? हाँ, तोहर बहिन छौ, बुझलिही? बहुत तू 4 बार गेला घर में, बहुत 4 बार गेला तू। 4 बार बार ने से पहले कह ना ना। घर के जे है विनाश करे के चक्कर में लागल रहे ई हैं? हमरा बहिन के विनाश करे। आराम से ना बात कह। कहबो ना से हम दिन रात होता नहीं कहबो से पहले कह ना। अरे देखेगो तू रुक ना पहले। हाँ, बता दे, देबो तोरा तू के ही होय आया। छै से। बाप बाबूजी गोर लागै छी। बाप रे बाप, हाँ, एकटा से बाबू, तऽ हम गोर लगै परेशान छी। छली, फेर एकटा आबि गेलै अरे बीच में। भैया, भगवान, गोर लगै कतऽ छी। से आबि केना गेलै? एलियै पाहुन? की हाल समाचार? की हाल समाचार रहते नहीं आबू ने। आँय? सब ने मिल के हमरा बर्दाश्त गेले। हाँ ठीके कहै छी, हम रात में सपना सपनैली तै अहाँ से मिले ला हम चल एलहुँ हँ अहाँ के पास। यौ पाहुन यौ, सब कोई नहीं, ई हमर कनिया छै घर के अथी, बुझलियै? एकटा भदवा हमेशा जे लड़ैत रहे एकरा से। देखियौ तऽ हमर कनिया के की हाल भए गेल है। तऽ अहाँके बड़ दया छलै तऽ किया ने लऽ गेली अपना घर कनिया के? से बात पाहुन ने कहतै कि तू कभी गे हैं? हुनका मन होतै रखतै आ नहि मन होतै तऽ नहि रखतै। पाहुन कहतै, पाहुन कहतै। पाहुन हाँ। तऽ अहाँके की भेलै काम काज के? काम काज चलि रहल है कि नहि अच्छा से? अरे काम काज चलैत रहलै भैया, बुझलियै? ओ चंडी चड्डी कंपनी जे छलै ने ओ बंद भऽ गेलै। फेर से हम एगो फॉर्म भरलियै हन दोसरा कंपनी में। चड्डी कंपनी बंद भऽ गेलै? हाँ। अरे अहाँ तऽ कहने रहियै जे हम बनियान कंपनी में रहै छी। ओही में रहैत रहलै पहले से ना, ओकर हाँ। बाद हम चड्डी कंपनी में लिया, ओहो कंपनी बंद भऽ गेलै। ओ अरे इहो जे है, कोनो अथी अथी नहीं है, लरम नहीं रहै है, बुझलियै? हमेशा इहो गरम में नाहित बात करे भौजाई से हैं? उ तोर भौजाई है ऊपर आ ओकरा जे ओकरा संगे ओहने बात कयल जाइ है हैं? त तू ही नरम रहबी तऽ कोनो बात होतै? बाबू, भैया के ना मारै छौ। सुन ना। ने दाय, अरे ई तो झगड़ा तगड़ा होते रहते। हमर पेट बड गुरगुराइया, कनी नींबू पानी हम कनी नमक डाल के नेने आबो न। बाप रे बाप, सब है सबसे परेशान है। ई बुढ़बा खाली पेट से परेशान है। बिरसा से 4 गो 5 गो झाड़ भ गेल आ कहै छी तऽ कोइ ने कनी पानिओ नहि दैया। ओकर का नाम छिया? हाँ? तब आ ई सब उ खामो खामो करि रहल छै। खाना में खेल कटो को जो आ फेर लग गेल खाना चाहे चाहे बेर हम ई खाली आनि कऽ दियै नेबो पानी, बेटी नहि देतै। बेटी सबटा हम नौकर पाना करियै घर में। रे ढोरबा रे, क्या दिन से पेट खराब या, कनी जो ना नींबू पानी तू है आनि दे ना, कोई नहीं आनि दैया। बाप रे बाप, सब है सबसे परेशान आ बुढ़बा खाली पेट के लगा परेशान भेल। तऽ की करू, हम भिनसर से मरै छी। अरे ई सब छोड़ू अहाँ सब, हमरा भूख लागल है, 2 दिन के हम भूखाल छी, पहिले हमरा खाना दिअ। भिन जाइ छलियै सवेरे सवेरे खाना बनबै लए, ई सब तीन जे छै ततेक लड़लै हन जे नहि बनलै हन खाना, बुझलियै? आ यहाँ अबै छियै तऽ खाना खा के नहि अबै छियै, एकरे ससुराले के बस अबै छियै अहाँ। अब हम समझलियै जे ससुराल जा रहल छियै तऽ ओते खाना खा लेबै, अब की घर के खाना खाइ। देखै छियै दोसरे लीला चलि रहलै हन, तऽ खाना कहाँ से बनतै? मेहमान जी आय अरे कतेक दिन अहाँ ससुराल के अथी खेबै? आँय, कोइ भी आबै छै तऽ 2 दिन 4 दिन रहै छै आ फेर अपना घर पर चलि जाइ छै। अरे ससुराल ज्यादा दिन शोभा नहि दै छै, 1-2 दिन से ज्यादा कतहु भी ससुरालमे ज्यादा दिन रहलासँ मान मर्यादा कम भऽ जाइ छै। इहे अगर अपना घर पर रहबै तऽ नूनो रोटी खेबै तऽ एकदम शानसँ रहबै। आओर सुनो सुन मरिया, मिथिलाके ई ओहरावा पहिरावा नहि छै, समझ ने? ई चश्मा एहन ओहरावा पहिरावा मिथिलाके छै जे साड़ी ताड़ी पहिन के माथाके झाँपि तापि के एना रहैके, समझ गेल? आ तू ई कोन कहाँ कपड़ा पहिनने है, तूहो सम्भलि ले। नहिरा 4 दिनके होइ छै ककरो, आओर कमे दिन ओतऽ मान मर्यादा रहै छै, समझ गेल? अपना एतऽ जो कुछो जे जुड़ो, नूने रोटी जुड़ो, सएह बना के खइहे, बुझ गेलही? तऽ एना नहि ने झगड़ा हेतौ। ठीके कहै छथिन बाबूजी, बुझली कि नहि बुझली? हाँ। जो अपन ससुराल ओते अपन नीक से खाइया पिया रहिया। ठीक। हम कहब तऽ सबके मिरचाइ जकाँ लागि जायत, बुझलियै ने, वेशभूषा पर। ठीक छै भौजी, अहाँ सबके विचार है तऽ हम जा रहल छी। न चड्डी बनियान कंपनी चलते तऽ गोइठा कंपनी खोल के हम अपना कनिया के खियेबै। चलू ये। हाँ हाँ हाँ, जाओ पहुँच जाओ, लेट हो या गाड़ी छूट जाए। चलू ना। बाबू के गोर लागले छी, बाबू गोर लगे छी। मेहमान जी हाँ। सुनू ना, आब एक नीके रही है। दिन रहि जाउ ने तब जायब। ना ना, अब जाय दिअ, प्रणाम। जो जल्दी गाड़ी छूट अपना जाता। घर जाओ, अपना घर में रहब। ठीक छै, चलू। जो जो जल्दी जाओ, नीके ना गाड़ी छूट रहब, जाता। बढ़िआँ से रहब घर में। ए कनिया, अहाँ सबके कहै छलहुँ कि तखन से कि नींबू पानी आनि दिअ कनी, आब तऽ हमरा लगैया धोतिएमे भऽ गेल। बाप रे बाप। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।